अपना लाके माछ पर का टोकरी में लाके घूमिए, मच में मच टकराएंगे हनीमून मनाएंगे, मच में मच टकराएंगे हनीमून मनाएंगे। धोछी का जलमल के निकल घर से। अंगना घर में कते लागल है नया कन्या बहुरिया है, कते ओकरे कहैत रही। अखन त हमरा अपने आँख थे उनमे दम छी, अपने हम नचाबऽ वाला छी घर के काम। गहूम कनि बिछा छी। तू घर अंगना बहारैत रह। हां तोरा कहलियो केकरा भेज देला त तू भेजली अखन तक? कतऽ भेज दियै? कतऽ भेज देबी? एकरा नहिरा भेज देबी कि कतऽ भेज देबी? किया की भेलै जे? हमरा मोछ वाली कन्या नहीं चाही जे कतौ बाजारो हाट ल जेबे घूमे, मेले ठेला घूमे ला ल जेबे त कहबे मर्दाबा साथे मर्दाबा बौआ हिजरा बौआ है मौगी के मोछ रहते त कोई कहते जे मौगी है। रे can main भतरैया ककरो हो जाय छै, ककरो बेसी ककरो कम। मोछ वाली कन्या छी तोरा ही ना बुझाइ छौ। हमरा नहीं चाही जे हम कह देलियो हन। चुम्मा लेला जाइ छी त पूरा मुंह में गरै है कर ओकर मोछ दाढ़ी। सारा दुआ के कइनो लाज हो छै जे my लगे हन एहन गप करबै? लाज के कोन बात है? हां ई तू नहीं जानै छी कि ओकरा मोछ है का? बियाह करे बेर में लेजर से छीन लेलके एकदम पूरा सफा चटार लगा लेन छले। छोटका मामा के जे बियाह भेलै तोरा छोटका मामा के त छोटकी मामियो के एम्हर से कनि रहै आ एम्हर से कनि भतरोइया रहै छी उ, बुझले? लेकिन एकर भतरोइया नहीं है कन, पूरा खरखर करे ओनाहिते गरैत रहे मुंह में। सारा दुआ तोरा अहिना गरैत रहै छ, केना लाज धोल जका बजै छी से नहीं जाने भगवान। मौगी के बात कोनो कोनो अपना my बाप के कहलकै या कोनो मनसा त कथी करिए? कथी करिए ओकरा हम कतऽ लके घुमबै? तोरा छोटकियो मामी के अहिना भतरोइया रहै त सब कहि टोल पड़ोस के लोग मोच वाली पुतोह क के आनलैए फनिया, मोच वाली पुतोह क के आनलैए। अखन देखी चार चार टा बेटा ओकरे से भेलैए, हमरा भाई के भेलैए कि नहीं भेलैए? नहीं चाही अपन जे झेलक से, लेकिन हम नहीं झेलबो। हमरा मोछ वाली कन्या नहीं चाही, एकरा भेज दे नहीं हर के। नहीं हर जतै उ त कथी करतै? यहाँ घर में कथी है क? बियाह क के तो लेली आबू नहीं हर जतै। बियाह क के त जखनी बियाह बेर में तक पूरा सफा चट लगन छले मुंह में, सफा चट लगन। आ जब ही एले त एक सप्ताह के बाद फेर ओकर पम्मी जनम गेले। पूरे मर्दाबा नहीं देखे में लगे, कोनो करे कुट मारे जेबे त की कहते लोग सब जे मर्दाबा है कि मौगी कोनो पता ही नहीं चले। लिखल से भ गेलै। अब कइन मेन ककरो रहै छी भतरोइया त ओकरा लोग पूरा शरीर उघार के थोड़ी देखे, कतो जाए करे कुट मारे त लोग सकले देखे फेसे देखे देखते यही टटाते गोगो मोछ दाढ़ी त कोई बात नहीं बुआ। जेना बियाह में छील के चिकन कने ने रहै तहिना आब की लेतै आ रेजर आनि दिया हो घर में छीलैत रहतै, ककरो पते नहीं चलतै जे हमर पुतोह मोछ वाली छै आ तोर कनिया मोछ वाली छै। रेजर करा लेबी ऐसे नहीं कहतो कि हजमा के बोला के त सैलून खोलवा दी। हजमा आती त भर गांव कह देतै जे फनिया के पुतोह के मोछ छै, मोछ छै आ मोछ छै कि भतरैया के जमल छै। हां आ तका तू ढिंढोरा पीटने छै तू। हम कुछो नहीं जानै छी एकरा कहीं घर से निकले। कहां गेला गे? कहां गेला? बाहर निकलना। आइयो ना आबे छी। कते हल्ला करैत रहे छी अहाँ सब? अरे जेहन भ जाइ छै हम कुछो नहीं जानै पड़ै छै। ये कहां गेले? निकलो ना बाहर। ये आइयो ना। कथि कहै छै? अइला तमसा जाइ छै। चुपचाप रह। My बाप के फोन करियो कहियो अपन ल जात घर। हाय my बाप के किया फोन करिए? किया ल जेते हमरा? किया ल जेते? हम नहीं रखब अहाँ के, जम कह देली हन। ए ई नहीं रखथिन। हमरा मोछ वाली कन्या नहीं चाही। हाय त मोछ वाला त की करिए? सुन ना एकरा जे पठा देबी लोग कहतौ दुत्ती छौड़ा छी, बियाह हुआ में बहुत दिक्कत होतौ। रह ना दाई एकरा की भ गेलै? लोग के पैरो हाथ में बहुते केस भ जाइ छै, देख से दवाई सब चलल छी, रेजर से एना एना छील लेतै कोनो बात नहीं। जेना तोरा छौ भगवान के देल दाढ़ी मोछ तहिना एकरो भगवाने के देल मोछ छी। हम नहीं रखबो एकरा, कह दिय अपन चल जेतो घर। रे जेना भगवान कतला हाथ पिन के छी अपन खेत छै हैं काट लेबे बच जाय त हम की करिए? हम कुछो नहीं जाय खेत तो तू अपन खेत के संभाल के रख, खाद बीजो में देत रही। अहाँ रेजर ला देबे हम छीन लेब। हम तोरा पीछे कते हम तोरा रेजर देबू? अभी से बुढ़ापा तक तोरा हम रेजर खरीद के साला हम ही भिखारी बन जाब। ना तू अपन दाढ़ी मोछ बनाबला चौक पर चल जेबी, कुर्सी पर बैठा आ मौगी के एगो चोरा के रेजर आ क्रीम नहीं आन देबी जो घर में उ अपन लगबै रहतै या सफा चट लगा ला पोछै। हमरा नहीं चाही बस, हमरा मोछ वाली कन्या नहीं चाही त नहीं चाही। एकरा भेज दही। अच्छा नहीं लेजर ला दो त बोले दे आन दे। आ कहीं लिखल होतौ तोरा नसीब में, लिखल होतौ तोरा नसीब में ते मोट के टीक वाली त दोसरो बियाह जे क देबौ त आई मोछ वाली भेटलौ आ अभी टीक वाली भेट जतौ त ओकरा छोड़ देबी। हम कुछो नहीं जानै छौ, कहीं भेज देतौ। आ तकरा में कहियै कि ओइ टीक वाली के हटा दे त मोट के जट्टा वाली जे भेट जतौ सारा त सुनथे ना मां। एक के दिन हम छिललिए ना होय लगले त हम की करिए? ओ शादी लगले छले त कहले साफ लगबै कनी। बियाह में त हमहु अलै त हम नहीं देखलियै मोछ दाढ़ी त हम केना दोसर के बेटी के अकलंक दे दियै। जमा लागल त एमे हम की करियै आ उहे की करतै? हल्ला नहीं कर, गांव मोहल्ला जाई हल्ला कथी? अभी त हम घर में तांडव कर छो, फिर गांव समाज सबके कहि देबो त बुझिए नहीं त एकरा कहियो अपन घर में चल जेतै। आ बारी रे सुन ना रे मंगला, एली त खरीद हम के देखबेत रहे। चल जाओ चल जा, चले जाए हम एलिए। ए नहीं जाए देब अहाँ के, आब घर यहाँ के या सुनू ना, ओकरा बहला फुसला के अखन त एक से एक क्रीम चलल छी। हां उ क्रीमो लगा के आ लोग की करे छी जे पानी से धो लै छै, पानी से धो लेबै चिकन भ जाए। हां त जाओ देखब, हां हम हाथ से आनि देब। जँ देखब कि कहीं अहाँ के मोच उगऽ लागल जमऽ लागल कि उ लगा लेब, क्रीम लगा लेब जे आनि देब हम हाथ से आ धो लेब, ओकरा बुझेबे नहीं करतै जे मोच छी। तकरा बाद कहबै जमबे नहीं करै छी। ठीक छै, की करबै बाप रे, दुलारे बहकल छी। हमरा बुझल रहितियै पहिने जे अहाँके मोच जमैए तऽ हम बियाहे नहीं बेटाके करती अहाँ से, लेकिन लिखल रहै तऽ की करबै। जाउ अहूँ खाउ पियौ जाउ। ठीक, एकरा तऽ किछु नहि कहै छी, ओ धोछिया जे अगुआ बनल छी, अगुआ फटाके मार देब तक नहीं खाइ छी तऽ ओकरा पीठ नहीं चैन रहै छी। तहिना हो जाइ छी धोछियाके कहबै कि जे बियाह करै ले हमरा बेटाके तू, तऽ तोरा नीक चिकन चुनमुन छौड़ी नहीं भेटलौ, लड़की नहीं भेटलौ, जे एते बड़ बड़ मोच वाली से हमरा बेटाके बियाह करा देलक। ठीक है तऽ छौड़ा तमसाइ छी, ककर बहू छी जकरा मोच होइत होतै, आ एकरा मोच भेलै, एकरा बहूके मोच छी, मोच वाली बहू भेटलै तैँ ने छौड़ा तमसाइ छी। आ जाइ छी नीक जकाँ एक झोंक भूखे पियासे लड़बै धोछिया से। आइ बाप रे बाप, अहाँ से मिलै छी न तऽ जेना लगै कि कोनो महिला से हम भेंट करल छी, कोनो लड़की से भेंट करल छी। हम अपना कनिया से जे भेंट करै छी जेना लगै कि कोन मर्दावा से हम भेंट करै छी से नहि जाय। सुनू ना, ओकरा अहाँ देखलियै रहै नहि जे हम सब बियाह केलियै? अरे देखलियै छल तऽ मोछ नहि छलै, बुझा छील लेने छलै लेजर से। अच्छा। आ जब बियाह कऽ के एलै न तऽ बियाहो कऽ के एलै सोहाग रात मनेलियै तहियो नहि छलै मोछ। जब एक सप्ताह भेलै तकर बाद जब ओकर पिमगी जनमे लगलै तब देखलियै। बाप छोड़ू ओकर बात छोड़ू आ टेंशन न लिअ अहाँ, बुझलियै? कियाकि हम जे अहाँके घरवाली छी से तऽ अहाँ छेबे छी। अरे ओ तऽ नाम के लिए है लेकिन काम के लिए तऽ अहें छी न, ओकरा तऽ हम देखू नहि चाहै छी। लेकिन एगो बात कहूँ की सब चीज तऽ ठीक छै, लेकिन एक चीजसँ हमरा दिक्कत यहाँ से। कोन चीज के बाजू न अहाँ? अभी भी अहाँ हमरा अधूरे करिके रखने छी। अधूरा? हाँ। आर यहाँ के सब कुछ दऽ रहल छियै, तन मन धन अपन जिस्म सब कुछ कुर्बान अहाँ पर कऽ देली, आब कथी के अधूरा हम अहाँके रखने छी? देखियौ, एक औरत तभिए सब सम्पूर्ण होइ छै जब ओकरा हर अधिकार ओकर पति या चाहे कोइ भी आदमी जब पत्नी मानै छै या चाहे पति बनै छै तऽ दै छै, तभिए ओ औरत सफल होइ छै। तऽ अहाँके तऽ सब अधिकार दै छी, सब हक दै छी, अहाँ हमरा साथे जे मन है से करि सकै छी आ करबे करै छी। ओ तक तऽ ठीक छै, लेकिन लाइसेंस तऽ नहि छै ने हमरा पास। अगर कभी भी जे गाड़ी अभी चलि रहल छै, अगर पुलिस अगर देख लेतै तऽ कभी भी धऽ सकै छै। अच्छा, अहाँके लाइसेंस के जरूरी है? तब लाइसेंस अहाँके चाही? लाइसेंस रहतै तब तऽ हम कहबै हमर पति छियै, कतहु खुलेआम मिल सकै छियै, रहि सकै छियै। कोन लाइसेंस लेबै, मोहर वाला कि सादा वाला? लाइसेंस के मतलब अहाँ मोहर तऽ मारे देने छियै। हाँ, सिग्नेचर वाला लेबै। लाइसेंस केकरा कहै छै पता है अहाँके? केकरा? जाहि दिन अहाँ अपना हाथसँ हमरा माँगमे सिन्दूर भरि देबै। अच्छा, आब हमरा पता चलि गेल। यानी हम अहाँके पत्नी भऽ जायब, दुनिया के क्यों ताकत हमरा रोकि नहि सकै छै अहाँ से मिले। अरे अखनो अहाँ हमर पत्निए छी, भले मांग में सिंदूर के और नाम से अपना पति के नाम से लगेने छी, लेकिन सब कुछ तन मन धन से तऽ हमरे चाहै छी ना। ओ तऽ चाहै छी अहाँके, लेकिन हमरा ओ सपना भी पूरा कर देबै ना। बहुत जल्द हम पूरा करब। झूठ बाजै छी अहाँ? झूठ नहि बजै छी, कसम से कहै छी। बहुत जल्द अहाँके मांग में सिंदूर भरि के हम अपना घरे लऽ जायब। एहि दुआरे कि मोछ वाली मौगी हमरा एको रत्ती पसंद नहीं है, ओकरा भेज देबै कभी दोसर जगह अपन बियाह कऽ लेतै। चलू वादा करू। वादा। कसम खाओ। अहाँ कसम खाइ छी, बहुत जल्द अहाँके दुल्हन बना के लऽ जायब। सही में? हाँ। लेकिन जानै छियै, जते जल्दी हुए ओते जल्दी हमरा से शादी कर लिअ, नहीं तऽ हमर घरवला अगर बिदागरी करा के लऽ जेतै हमरा कहीं, हमर माय बाप जबरदस्ती अगर हमरा भेज देतै तऽ हम कुछ नहीं कर पेबै, छै कि ना? से तऽ है। सुनू ना, की बहुत जल्दी हमरा से अहाँ बियाह कर के आ लऽ चलू, नहीं तऽ हम कुछ नहीं कर पेबै। आ सुनू ना, अहाँके तऽ पता है जे बच्चो छै हमरा से। हाँ, हमरा पता है कि 5 साल के बच्चा अहाँके पास है। तऽ लेकिन भगवान देबो केलखिन ना तऽ बेटा देलखिन हमरा। ओनाहितो कहावत में बान्हल घर आ जन्मायल बेटा केकरो केकरो नसीब होई। अच्छा। अरे जन्मल केकरो बच्चा, लेकिन पापा तऽ हमरे कहते ना, कहे है कि नहीं कहे? हाँ, तऽ अहाँके बान्हल घर तऽ न मिलत, लेकिन जोतल खेत आ जन्मायल बेटा दुनू मिलत। अरे जोतले खेत में जोते में मजा आवे है। अच्छा। बंजर खेत है, कोई कोई जोतल खेत कोई कोई जोते, बंजर खेत सब जोते है। अच्छा। जे अहाँ में मजा आवे से ओकरा में हमरा थोड़ी आवे है, हम तो ओकरा देखबो नहीं करै छियै। हाँ। अच्छा से छोड़ू, कुछ प्यार भरी बातें भऽ जाए। अरे प्यार तऽ अहाँ से करबे करै छी। अच्छा। अहाँके हम चाहबे करै छी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, आग लगी है प्यास बुझी है, आग लगी है प्यास बुझी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। मन नहीं करे अहाँके छोड़े के, मन करे इहे खेत में एकटा घर बना के सुति रहती दुनू आदमी। अच्छा। जब अहाँ शादी करे ला हमरा से तैयारे छी तऽ ओहो दिन दूर न छै जे हम दुनू आदमी टक पर टक चढ़ा के सुतबै, घर में मजा मारबै। सही कहै छी। की बहुत लेट भऽ गेलै, जाइ छी, हमर बौआ ताकैत हेतै हमरा जे मम्मी कतऽ गेलै, मम्मी कतऽ गेलै, आ सौंसे टोला टपरा के ना हमर माय सर पर के राखि लेतै की बेर। से तऽ हैये है। उठू ना। जाइ छी। अच्छा, फेर काल्हि खुना चलि जायब की? काल्हि खुना की, अहाँ जब बोलेबै तब अयबै, थोड़ा देर के बादो बोला लेबै तऽ हम दौड़ लेबै। अरे थोड़ा देर के बाद नहीं, आप कनी हमरो काम काज करे पड़ते ना, तैं दुआरे आप काल्हि खुना वेट करब इहे पर की? ठीक छै। इहे टाइम पर। जाइ छी, बाय। जाइ छी दोकान, सामान सब सठि गेल छै, कते दिन भऽ गेलै। ए कनिया। हाँ काकी, गोर लागै छी। खुश रहू। की हाल समाचार? ठीक छै। ई ठीक छथि? हाँ ठीके छियै। अच्छा, कनिया ठीक छन? कनिया की ठीक रहतै, कनिया चलते तऽ घर में सब दिन कुखर होइ छै, सब दिन कुखर होइ छै। किया, की भेलै से? ये कनिया के छी मोच, आ हाँ। बियाह भेलै देखलियै जहिया तहिया तऽ की रही लगेने की नहीं लगेने रहै, तऽ सफा चट रही हो गेल, मोच बुझेबे नहीं करै जेकरा होइत होतै। हाँ। तकरा बाद बियाह दान जे कऽ के अलै एतऽ तऽ मोच हुअ लगलै। आब छौड़ा हमरा से ढसबाही लड़ै छै, कहै छै मोच वाली कनिया कऽ देने, मोच वाली कनिया। अहाँ अगुआ रही, अहाँके तऽ बुझल रहे, अहाँके तऽ बहिन धिये ने लगैया, तऽ जब जनैत रही कि मोच ओकरा होइ छै तऽ हमरा बेटा के गर्दन में ढोल नहीं ने बान्हऽ के चाही अहाँके। अरे हमहूँ ने देखने रहियै जे मोच छै, मोच छै तऽ की भऽ गेलै, एगो रेजर आनि दिहथिन आ एहिसँ छील लेतै, आ नहि रेजर तऽ पत्तीसँ अपन छील लेतै, तहूसँ नहि हेतै तऽ देखै छथिन से अथी बीट लोग लगाबै छै। हँ, हमरा बेटा के चौक चौराहा पर कुर्सी पर बैस के मोच दाढ़ी छिलबाबा से फुर्सत नहीं होता है, आ घर में आई पुतोह के एक्स्ट्रा टेंशन, जेकरा मोच के कमैनी हम ककरा ककरा से करबाबै फिर ये से नहीं जान, हमरा हमरा तऽ टेंशन भऽ आ गेल। एना जे बजै छथिन आरो आरो चीज में तऽ हिनकर पुतोह नहि कोनो चीज में कनाह छनि, मोछे दिया कहै छथिन न, तऽ की भऽ गेलै मोछ छै तऽ आ 2 मिनट लगतै, एना कऽ बीट लगा लेतै, नहाय बेर में जेतै साफ भऽ अहाँ जे जेतै। बहिन से धी पहिले रहे कहत। हमर पुतोह तऽ अहाँके सब किछु जब बुझल रहे तऽ ई मोच वाली कनिया से हमरा बेटा के बियाह अहाँ करेबे नहीं करती। अहाँ अपने कते सुंदर छी, पूरा मुँह है तखने हम अहाँके नहीं देखने होब कहियो। हाँ, आ हमरा पुतोह के एहन अहाँ करवा देली मोच वाली। आरो किछो रहितियै, देह दशा टेढ़ रहितियै तऽ चलतियै, लेकिन उ तऽ बाप रे बाप मुँह, लोक तऽ मुँहे ने पहिने देखै छै, एते बड़ बड़ मोच हमहूँ कखनो कखनो देखै छी तऽ हमरा झमाइ पड़ि जाइए। हमर बेटा देखै देखै छी तऽ की ओकरा होतै? अरे ई अपने कहथिन जे हमरा बियाह करा दिअ, बेटा के बियाह करा दिअ, तऽ हम करा देलियन। से पहिले कहो तऽ करा देलियन तऽ की भऽ गेलै? सब चीज में तऽ कनिया मोचे सुन्दर वाली, छै। मोचे वाली भेटल अहाँके? की भऽ गेलै से पहिले कहो तऽ। ई तऽ कोनो चीज में पैर टेढ़ नहि छै, हाथ टेढ़ नहि छै, नाक टेढ़ नहि छै, से पहिले कहो तऽ। तऽ अहाँके नहि ने बान्हऽ के चाही। गे माय गे, गेहूं मौगिया के मोच छै, हो भगवान, हो भगवान, हो लोक भरि गाम हल्ला गे गे भर सक अपना बहिन दी से हमरा बेटा के बियाह करा देले मोच वाली से। गे गे अपना मोच वाली रहे त हमरा हमरा बेटा के गला में ढोल बांध देले। तो गे मोच वाली अपने रहे, अब मोच वाली हमरा बेटा के गला में बांध देली। सुन पहिले आ तोहर मर्दवा किछु नहीं कहै छौ के तोहर मर्दवा किछु नहीं कहै छौ ई मोछ ने के ना रहै छौ ए ई मोछ ने के ना बुढ़ा पता रहै छौ ई मोछ ओ ना सा ओ चुल्ली भ गेलै हो रे बाप रे बाप या मोछ वाली या तोहर का भाना फुले ए तोहर का भाना फुले गे या मोछ वाली छले है त मोछ वाली से बियाह करा देला हमरा बेटा के तू अपना मोछ वाली रहे त हमरा बेटा के मोछ वाली से बियाह करा देला त तू बियाह कते हल्ला कर सुनत न हमरा मोछ छै न के मर्दाबे जका लगै छै रे दही बा के मर्दाबे जका लगै छै गे केना धिया पुता भेलै सब बोले कहत मर्दाबा मोछ किछु नहीं कहै छौ तोरा मौका गे सुनथिन त कहबन हां हमर घर वाला हां हमरा रेजर आनि देने छथिन बुझलखिन आ चुपचाप हम छील लै छियै तहु से नहि होइ छै तऽ बिट लगा लै छियै तऽ ठीक भऽ अथी नहि रहै छै मोछ तऽ आइ तक देखने छथिन कहियो देखा तऽ बुझा छौ एक एक छुटी के मोछ छौ गे मौका आखा नहीं बिट लगाबै छै आखा नहीं लगाबै छै किछु ओइ में बाप रे बाप जाइ छियै अंगना तऽ ये मौसी के दे बरबर मोच त ओकरा बहिन के के दे बरबर मोच बाप रे बाप कहै हथिन सुनो त कानियो के उहे लगा दिहथिन जे कहै छियन बात मानौ त एगो पत्ती चुपचाप दिहथिन आ घर में छीन लेतै ना ना बाप रे बाप हां अपना पुतो के रास्ता में कथि हल्ला करै छी हां रास्ता में अहाँ सब एना हल्ला बाप रे बाप लेकिन हल्ला के नहीं करे के चाही एहा नहीं करे के चाही के चुपू के की चुपू गे के भात राची बनी के की चुप यार के चुप यार करै छी अहाँ बाप रे बाप घर में जाके अहाँ सब झगड़ा उगड़ा रास्ता घाट में करै छी लोग जोन जाय छी आइ छी काका हां बात एहन छी कि हमरा घर में कुकहरो सब दिन होइए एक फेरा के हां हमर घर वाला मर गेल छाड़ा मंगला छोटे रहे दिन काटली केना केना क से त हम देखली बाप रे बाप हां दोसर बियाह नहीं कैली ह हां से त ओकरा हम बेटा के बियाह करैली अगुआ बनली घोटनी मोच वाली ई घोटनी आ ई घोटनी हमरा बेटा के बियाह करा देलक अपना बहिन दी से आ ओइ धोची के ते बर्बाद हिनको से डबल डबल मोच छै का कनिया के मोच शपथ कहै छियन मोच वाली मौगी क देलक हमरा बेटा के धोची ओतबे नहीं ओतबे नहीं काका ई धोचिया के अपने खूटा जका मोच छै देख तू ने गेटा खाबी ना मौगिया गेटा खाबी ना मौगिया गे राम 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 सीताराम सीताराम ई की देख लेलियै मोच वाली के हां ई काम नीक नहीं करै छै के ना नहीं सात मूर्खा के मुंह में हाथ देबा के के ना नहीं सात मूर्खा के मुंह में हाथ देबा के के ना नहीं सात मूर्खा के माथा के गला में राख देबा हमरा बेटा के गला में चाकू लगा दे अरे बाप रे सीताराम सीताराम घरे जाओ ना घरे घरे जाओ ना यार कथि सब रोड कात में झगड़ा करै छी बच्ची सुनत काका अगर मोछ छै हमरा आ हिनका कनिया के मोछ छै त एगो रेजर आनि क आ छील देतै से पहिले से त नीके बात छै क्या जिंदगी भर चलत रहता है जिंदगी भर छिलत रहता है छलत हमर घर वाला हमरा भगा देलकै ओकरे से सोन फूल फुलाल छै हमर एकटा बाल बच्चा सब जे जाय छै से काका सब मोछ वाली सब भेल छै आई बुढ़िया काका सब का सब हमर बेटा रहल त याद नहीं आओ मोछ वाली लग वाली लग नहीं रहल तोरा से रह गेलौ तोरा पर से हमरा बेटा रह गेल गे तो तू तोरा से तोरा पर रह गेलौ त हमरो बेटा रह जतै मोछ वाली पर जा जे रिक्शा भाड़ा क दै छियै छोरा के कहबै कि बौआ के पठा दे ए राम कथा फंस गेलियै आ के बात तू बियाह ने बियाह कर दे ने मोछ वाली से ए मोछ वाली से जे मोछ वाली से कहत जे एतेक दूर के समाजक लोग कोई हमरा देखने छलै ना ना आज तक अरे बुढ़िया भंडा फोड़ल के तिल बिखनी बुढ़िया है हम जा ना ना हम जा चुंगली छियै लबरी छियै नटिनिया छियै त कहियो आ तक रहि के ना मारल जाय ना से कहतू ना मारले नहीं से कहतू अखन त मार दे ना ओ त हम देखलियै ओ त हम देखलियै अरे बाप हम ना गलत जगह फंस अहाँ सब घर में जेबे घर में जाके झगड़ा करू ना हम त काका नटी जे रहितियै शासन के छै चुगला नटी रहितियै त अहाँ के छोट दऽ के पटकती कहियो देखलियै ई देखलियै अहाँ सब जे करे के जे करू हम गलत जगह फंस गेलियै बाप सीताराम सीताराम काका की धोतिया गे मोछ वाली तोरा देखने चलि गेल पुराने तोरा देखने चलि तू गेल त छोटे राम के मार देबी त बुढ़ा जी को कथि करते दुनिया में ले कि ले खबर त ओइ मोछ वाली के घर में आब हम रह नहीं देब नहीं रह देबी त कथि हो देखियो त ई भरि गाम में लोग के ई चुगलाही जे है से जतै कहै ले एकरा बियाह करा देले जुलुम करा देलियै दुनिया में ककरा के ने बियाह कराबै छै माय गे माय कथि कहै छियै माय माय करैत रहै छियै नहि माय माय कतऽ गेलै हम की जाने कतऽ गेलै एना के टेढ़िया के बजै छी आँय कहि नहि सकै छी जे माय नहि जे हमरा माने हम टेढ़िया के बजै छियै आ तोरा कहले चल घर चल तखन त किया ने गेली ए घर चल जइयै हिनका कहले हम घर चल जइयै त कथि कर यहां पर तू खुटा कर के रहबी हां त यहां पर तोर दिमाग ने कथि काज करी हो दिमाग काम एक बेर ने तोरा 75 बेर के दिमाग काम करे है कि नहीं हम किया जेबै किया बियाह कर ली हमरा से त नहीं करती रह बियाह खुनी त बियाह के लिए त बिना मोछ वाली छली लेकिन अभी मोछ भ गेलै हमरा मोछ वाली कन्या नहीं चाहिए त भ गेलै ई सब की त भ गेलै त मतलब की तोरा मोछ वाली कन्या के लक हम दुनिया संसार में घुमैत रहियो हां नहीं अपन मोछ केना रखले छी अरे हम त मर्द छियै त मर्द के मोछ रह कि मौगियो के मोछ रहते उ सब हम नहीं जानै छी हम नहीं जाइ छी अपन घर तू नहीं जेबी नहीं तू जेबी कि नहीं जेबी कथि के जेबै घर एते तू रहबी हां इहे रह हमरा से मुंह लगेबी मुंह लगे हमरा से मुंह लगे ठोट धर के मार मार देबो हमरा से तू मुंह लगेबी जब कह देलो कि बाप के फोन करा भाई के फोन कर निकल जो हमरा घर से झौसा कहि के केन के देब अपना घर आइए रहबै फिर तू कर देबी मार देबो सीधे हम कर दे कर देबी कर देबी नौटंकी कर त केहन का कपार में हमरा बात ई अगला जन्म में जोर कोन मर्दाबा रहै तै दुआरे ई जन्म एकरा मोछ भेल है हां कतो हम करे कुट मारे कतो बाजार हर की कहते का कि मंगला के बहु मोछ वाला है मोछ वाली मर्दाना मर्दान खा मर्दान खा भगवान एकरा से गलती क देलकै गलती क देलकै मर्दाबे बना देत के सेहे बनी हमरा सामने में तू नहीं आयल करे तो तोरा देख के और हमरा झड़की पैस जा दे आगे जाई झड़की धरे आ तू निकल जाया घर से अगर नहीं निकली घर से तो फिर हम के दिखा देबै बूढ़िए के बन हम थक कुछ बात आगे कहले हम निकल जेबे हिनके छै ये ला हम एलिए ई घर में अभी तक नहीं एले हन कोई देख लेते त कहूं जा के हमरा घरे कहियो नहीं दे हमरा डरो होइए कतौ नहीं नजर आबै छै दूर दूर तक बाप रे हमरा डर भऽ गेल अरे डराय के कोन बात है हमरा जगह पर हमरा स्थान पर दोसर की आ सके हमरा सिवा क्यों नहीं आई जिस्म पर ई पूरा शरीर पर हमर अधिकार है हमर हक है एकरा पर ये हम ही ना राज करबे हम ही ना रहबै सही बात अहाँ कहै छलियै ना हां कि हमरा से बियाह कहिया करबे हमरा दुल्हन बना के घर कहिया ल जेबै आई वो सपना अहाँ के हम पूरा कर देबै अच्छा हां सही में एहि दुआरे कि आई हम पूरा बंदोबस्त के साथ एलियै हम कनिया के कह देलियै ओ घर चलि जेतै ओकर माय बाप दोसर बियाह कर देतै हम अहाँ से बियाह कर लेबै देखियौ हम सिन्दूरो लऽ के एलियै उठि जाओ देखियौ हम सिन्दूर लऽ के एलियै हन आई हमेशा हमेशा के लिए अहाँके हम पत्नी बनल रुक जा रुक जा देखियौ ई की कर रहल छी अहाँ पहले हमर बात सुनू हम अहाँ से मिल सकै छी प्यार मोहब्बत कऽ सकै छी लेकिन अहाँ से हम शादी नहीं कर सकै छी से किया एहि दुआरे हमर बेटा ना कहलकै जे हमर बाप जेहने यऽ तेहने हम अपना बापे लगन रहब हम ओकरा कभी बाप स्वीकार नहीं कर सकै छी कियाकि जे सुख हमर अपन बाप हमरा देतै ओ सुख कभी हमरा ओ बाप नहीं दऽ सकै छै ताहि दुआरे मैं हम कभी भी नहीं जा सकै छियै तोरा साथ देखियौ एक मायके खुशी बच्चामे रहै छै जब तक बच्चा नहीं होइ छै तब तक ओकर पतिमे रहै छै ओकर प्राण लेकिन जब बच्चा भऽ जाइ छै कोई भी औरतके तऽ ओकर खुशी ओकरा बच्चेमे रहै छै जब हमर बच्चा अहाँके साथ खुश नहीं रहि सकै छै तऽ हम ई रिश्ता केना जोड़ि सकै छी तऽ की यहाँ बच्चा से पूछ के प्यार केने रहियै आँय बच्चा से पूछ के हमरा से सब कुछ केने रहियै हमर बात समझल हम कुछो नहीं जानै छी सुनू ना अहाँ हमरा से शादी करबै तऽ करबै की बुझलियै सुनू ना देखियौ मिलै जुलै वाला बात जहाँ तक छै प्यार मोहब्बत वाला ठीक छै हम बच्चा से पूछि कऽ नहि केलियै मानली अहाँके बात लेकिन अखन तऽ प्यार मोहब्बत नहि चलि रहल छै जब शादी कऽ लेबै तऽ जानै छियै शादी केलाके बाद हमरा अहाँके गहरा रिश्ता जुड़ि जेतै आओर तकर बाद हम किछु नहि करि सकै छी ताहि दुआरे हम अपना बच्चाके छोड़िकऽ हम कभी ई रिश्ताके मंजूर नहि करि सकै छी जहाँ हमर बच्चा खुश रहतै वहें हम खुश रहबै ताहि दुआरे हम अहाँसँ प्यार करब हम मिलै लए हमरा ऐसन प्यार नहीं चाही अहाँ कहियो हमरा से प्यार कहिए नहीं सकै छली अहाँ तऽ हमरा सिर्फ यूज कर छली यूज एहि दुआरे कि जे इंसान प्यार करे है ना तो साथ भी निभाबै है अहाँ नहीं तो नहीं सिर्फ छुप छुप के मिले है सब कर्म करे है और जब बियाह के बाद आबे तो मुकर जाइ है सुनू छोड़ू हमरा हाथ सुनू देखियौ एना अहाँ नहि गुस्सा भला और बुरा जेहन अहाँके पत्नी यऽ मोच छै तऽ की छै अहाँ ओकरा दवाइ आनि देबै मलहम आनि देबै या चाहे रेजर आनि देबै छील देबै लेकिन ओ पत्नी के अहाँ रखू अपना पास। हम की करबै नहीं करबै वो हमर फैसला है, की बुझलिए। लेकिन अहाँ के जब हमरा से प्यार नहीं छल, अहाँ हमरा से प्यार नहीं करती, उ सपना नहीं हमरा देखैती जे हम अहाँ के घर के दुल्हन बनब। देखियो प्यार अखनो हमरा हमरा नहीं चाहिए एहन प्यार, हमरा दिल में अहाँ उतने। अहाँ सिर्फ रखेल के लायक छियै, केकरो घर के पत्नी बने के लायक अहाँ नहीं छियै, की बुझलिए। अहाँ सन सन औरत एनाहिते मर्द के साथ खेले है, ओकर जिस्म के साथ खेले, ओहिके बाद जब मन भरि जाए तो ओकरा छोड़ि दे है। देख लिया मुंह सम्हार के, मुंह सम्हार के एकदम सही बाजि रहल छी, उल्टा नहीं बोल सकै छी। एहि दुआरे कि अहाँ के पति परदेश में है, अहाँ के पति के सुख नहीं मिले छल, ताहि दुआरे पति के सुख पावे के लेल हमरा से चाहली। अहाँ के पति घर आवे वाला है तो अहाँ हमरा छोड़ि रहल छी। लेकिन ई बात याद रखू, हम अहाँ से प्यार करै छलियै, करिते रहब, लेकिन अहाँ जे हमरा साथ केलियै अहाँ के कहियो भगवान अहाँ के माफ नहीं करत। देखियो हमहूँ अहाँ से प्यार उतने करिते छी, हम कहाँ कहै छी अहाँ से प्यार नहीं करै छी, लेकिन एक माँ के दिल में बच्चा ले की प्यार रहै छै, की दर्द रहै छै, अहाँ नहीं समझ पेबै ना, कियाकि हम मर्द छियै। जब अपना कोखसँ 9 महीना के बच्चा रखि कऽ तकर बाद पैदा करतियै तब बुझतियै माँ के ममता की होइ छै। बस बुझि गेली, ज्यादा यहाँ टिपना लो नहीं झाड़ू। बच्चा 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 इंसान के जब प्यार मोहब्बत भऽ जाए ना, प्यार के भूत सभार भऽ जाए ना, तो माय बाप घर परिवार बाल बच्चा सबके त्याग दै है। लेकिन एक चीज अहाँ सुन लिअ, त्यागैत हेतै ओ लड़की चाहे ओ औरत, माय बापके तऽ लोक छोड़ि दै छै, सबके दुनियामे छोड़ि सकै छै। जे अपना खूनसँ अपना शरीरके पानीसँ सिंचाई करै छै ओहि बच्चाके, जे औरत ओहि बच्चाके खुशी नहि देख सकै छै, तेज सकै छै, ओ औरत दुनियामे कभी भी धोखा दऽ सकै छै। अहाँ विश्वास किया नहि करै छी हमर? आँय देखियौ हम अहाँके प्यार, हमर हाथ नहीं पकड़ू, आज के बाद हमर पीछा केना छोड़ दू, हमर हाथ नहीं पकड़ा, नहीं हमर नाम निशान लेब। कहियो अगर हमर नाम निशान अपना जुबान पर चले तो सोच लेब, आके कहियो भला नहीं हो, याद रखब। सही में कहत गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने। जब इतने खेले के चलते हमरा सब बात खुशी खुशी कह देती, अहाँ के हर शौक हम पूरा करती, कम से कम अपना कन्या से अपना पत्नी से तो प्रेम हम करती। लेकिन अहाँ के चक्कर में अपना कन्या के आइ तक घूरि के नहीं देखलिए, ओकर केहन शरीर है, केहन जिस्म है, केहन चेहरा, आइ तक कहियो हम गौर से नहीं देखलिए, नहीं ओकरा छूलिए, सिर्फ अहाँ के चक्कर में। जब जहाँ भी रहब अहाँ खुश रहब, बिंदास रहब। हमर तकलीफ नहीं समझ पेबै, लेकिन कोई बात नहीं, जहिना ई हमरा से प्यार करै छै तेना हमहूँ करै छी। यहाँ तो बच्चों के देखो पर हम छोरा वाला नहीं छियै, दो छी अपने मोछ वाली, आ मोछ वाली से बियाह कर दे, मौत अच्छा दे, जा बाहर निकाल। बाप रे बाप, गे हम की जाने गेलिए जे अगुआ बरतुहार मौगी से हो मोछ वाली अपना बहिंदी से बियाह करा देलक। आई मोछ वाली के हमरा बेटा के गला में ठास ले गए गए नुआसाली जैसो मोटरी बांध आ बाप घर निकाल, बाप घर हम नहीं रहा देबौ, एगो बेटा हमरा और तकर मोछ वाली खनिया, तकर मोछ वाली खनिया गे। हां हम आई घर पे रहा नहीं देबौ, तीर से तीर पर भ जताऊ, आई घर में हम रहा नहीं देबौ तोरा धोछी के जलमल गे गे मोछ वाली, गे बतारियो मोछ वाली छौ की तोर सात पुरखा मोछ वाला मोछ वाली छौ की, तोरा दाई के मोछ, तोरा मामी के मोछ, तोरा परदादी के मोछ गे धोछिया, चल निकल हमरा घर से। बाप रे बाप, एकरा मौसी के जहन मोच छै त माँ के होतै मोच, एकरा नानी के मोच होतै त एकरा दाइयो के मोच होतै गे। गे धोची गे निकल लगा, निकल निकल, आई देख के लिए तोरा मौसी के एते बड़ बड़ मोच रे बाप, हमरा घर में रह के मन नहीं होइया। गे हम की जाने गेलियै गला में चाकू लगा देलक हमरा बेटा के। मुँह की तकै छै गे, मुँह की तकै छै, मुँह की तकै छै, मुँह की तकै छै, निकाल ना तू, नीक जकाँ खाय भर तोरा देबौ, अहिना छोरा वाला छियै, अहिना छोरा वाला छियै, नीक जकाँ। की कऽ रहल छी, की कऽ रहल छी बौआ रे? रठी के कहै छले हँ तो कि एहि मोछ वाली के घर में नहीं रखब, निकाल निकाल। आइ देखलियै एकरा मौसियो के छै मोच एते बराबर, तैं एकर मौसी सोचलकै एहि गाँव में हमर गुजर जब भऽ गेल मोछ वाली के तो हमरा बहिन धियो के गुजर भऽ जेतै मंगला के माथ पर मोच वाली के। निकाल धोछी, निकाल निकाल, घर से ही नहीं निकलते, घर से नहीं निकलते नहीं से किया क्या नहीं निकलते घर से? सही केहनो है, भला है बुरा जेहन भी हमर पत्नी है, हमर बीवी, हम जेना मन है तेना रखबै रे। आइ से पहिने सब दिन आई मोछ वाली के चलते तू हमरा रोटी पर के नून झारै छले ह, तू सब दिन रोटी पर के नून झारै छले ह, आइ तोरा लेल सरवन भ गेलो मोछ वाली। ओहि समय हमार दिमाग में भुस्सा कसल छले, आँख पर पट्टी बान्हल छले, लेकिन आइ हमरा पता चलि गेल कि केहनो होई है तो बियाही पत्नी बियाहिए होई है, की बुझली और बियाही के पर ते मोच वाली के देने घुमबही चारो बगल। हां हम जेना न होते तेना करबे, हम मोचे वाली के लके घुमबे। टोकरी में लाके घूमिए, मोच में मोच टकराएंगे हनीमून मनाएंगे, मोच में मोच टकराएंगे हनीमून मनाएंगे। धोछी के जलमल के निकल घर से। घर से क्या निकलते? आय के बाद एकरा एकोटा बात नहीं कभी, की बुझली? अगर एकोटा बात कहली मारली पिटली है या गार बात देली तो हमरा से बुरा कोई नहीं होतो। त रखवाई आई मोच वाली के घर में? हां हम रखबे। हां तई मोच के की करबाही? बियाह के लिए हम हाथ पकड़ लिए हम। ओहो आई बड़ा समझदार हो गेले बउआ रे मंगला। आई मोच मोच के की करबाही? कौन पैंट से झाप देबी, कौन राक्षस से रगड़ देबी? सब भगवान के देन है। हां भगवान के देन है, मोछ रहे चा कुछ। जेना 8 दिन पर तू जाय छे चौक पर तहिना कोना ले जाय, एगो कुर्सी पर तो बैठ जाय, एगो पर ई बैठ जातै आ नीक जका हाथमा छिलतै नीक जका मोछ धोछी के मन हखा का गेल। अच्छा कोनो बात नहीं, बहु ओकर छी रख के ओकर ओकरा छी, हंसतै नहीं हंसतै ओकरा दो हम किया जाऊ अपन तामस उतार। चाची मुँह धोए भूख लागेल।